पेट हड़बड़ा देलक, पेट हड़बड़ा देलक। आ फेर जा रहल छी एगो जजमान, जजमान लग जा रहल छी भोजने करै लए। आय आ ई हड़बड़े नहि याद बुझक तऽ पहिले जाइ छी ई क्लियर कऽ लै छी, तकर बाद दोबारा खेबै दोसर जजमान लग, बढ़िआँ रहतै। ए एना करै छी, आय एनामे जायब तऽ हल्का पूरा वस्त्र अशुद्ध भऽ जायत। एना करै छी, वस्त्रके पहिले उतारे दे, वस्त्रके उतारिके आ कतहु टाँगे दे, तकर बाद हम कतहु जायब, तकर बाद फ्रेश होइ लए जायब। हँ, इएह ठीक रहतै, इएह ठीक रहतै। आ आ हाँ, अरे बाप रे बाप, पेट गुड़गुड़ा रहल यऽ खूबे, हिलोर मारि रहल यऽ। की करू नहि करू से नहि किछु समझमे नहि आबैए। आय बाप रे बाप, हाय, धोती के हाथे राखै, धोती के हाथे राखै दे। हाँ, मोटा के याते राखै दे, मोटा के याते राखै दे, ठीक रहतै। जाय दे, जाय दे, एम्हरे मुहे कतौ बैस जाओ, कातमे, कात करोटमे बैस जा। हाँ हाँ हाँ, ये ये ये, कोई कैमरा से देखो करे है, कोई कैमरा से। बजर खस, कते गाछे गाछी बोल, लेकिन कतो नहीं जरन होए। की करू, कोनो गाछ पर चढ़लो नहीं होय छल। या मोट मोट के गाछ है, हमरा चढ़ल नहीं आवे। हां, ई गाछ छोट है, ए गाछ पर चढ़ के हम जरन चढ़ ले छी, एकदम सही बात। के देगी ई कथी है? हां, धोती छै बुझ, एमे कपड़ा लत्ता छै की गे माय? गे कपड़ा सब छै। अते नीक धोती के ओतऽ के टांगि देने है बुझ त, आ केना त सुन्दर सुन्दर कपड़ा के फेंक देने है। ई काज के कपड़ा छै कह? आँय, हम गहूम सुखबैत रहै छी बोरा पर, ऐसा नीक इएह लऽ जाइ छियै, इएह पर गहूम चाउर सुखायल करब, कते नीक छै। गे माय, गे माय, लोटा, लोटो कते नीक छै। अरे नहि पानि पीबै, कम से कम बाथरूम में तऽ रखि देबै ना, लऽ कऽ चलि जाइ छी। भक बज्जर खसम, की जारन तोरो ओते बोल, जारन भेबे नहि काली, गाछ पर चढ़ब तऽ गिर पड़ब, भिजले है। हाँ, चल जाइ छी सनी घर ही, बाबू कहते तऽ कहबै हमरा नहि भेल, जो सब गाछ भिजल छलै। हँ, जाइ छी। अरे नहि जारन, ई धोती तऽ भऽ ने गेल, अही पर अपन गहूम चाउर सुखैत रहब सब दिना। जाइ छी, चलि जाइ छी। आब जाके पेट हल्लुक भेल, हल्लुक भेल, नहि तऽ जेना लागै छै पेट के फाड़ि देतै, जेना लागै छै पेट फाड़ि देत। आय बुझा, बाप रे बाप, ला आब धोती लगा। अरे बा, यता से धोती के लऽ कऽ भागि गेलै। आय बुझक, अतः सोटा लोटा से छलै टांगल, से कतऽ चलि गेलै? बुझा, नीचामे मोटा से छलै, कहाँ चलि गेलै? आँय, ई के लऽ कऽ भागि गेलै? मरबै, ई के केम्हर फेंक देलक हमर लोटा सोटा मोटा सब? आँय, धोती सब के फेंक देलक? बुझा कहू, हम तऽ एखन के एते टाइम के गेल छलियै, आइ के लऽ कऽ भागि गेल? के जनमलवा डाही के बेटा बेटी लऽ कऽ भागलै? आँय बुझक, तऽ ई हमरे उछन्नर दै लए आबि गेल। आँय, आब हम केना जाब हम कतौ? आँय, दोसर जजमान लग जाइके छला, से देखा धोतियो नहीं आग अंदर। बुझा, बाप रे बाप, हे भगवान, के लऽ कऽ भागि गेलै ई धोती मोटा लोटा सोटा, ई सब के लऽ कऽ भागि गेल? आइ किछु समझमे नहि आबैया गे, के चला जलमलवा डाही के बेटा बेटी गे, गे सैया डाही सब गे, हमरे तोरा धोती देखेलौ गे। बुझक त एक जुग गेले छोरिया जरना लाबै लेल, आ से देखक अभी तक था पता नहि छै। हम दालि भात बना लेलियै, सब्जियो बनबै छियै, अखन तक नहि पता है छै। जर जुआन छौरी छै आ हमरा डर लागल रहे, दिन जमाना खराब छै, आ तब देखक था नहि छै तखन तो। आय अखन तक हम इंतजार में लागल छी जे कखनी आयत, आबे तब आयत छौरिया, नहि पता है छै भेल। माय, माय गे, देख हाथ आबे लगी छौरी, कतऽ छली गै? की कहै छी माय, जब कोनो कतौ रखल रहै छै से जो आ उठा के लऽ के चलि आ। कते गाछ पर जाके चढ़ि चढ़ि के हम तब जाके तोड़ली ह, ओहोमे देखै छी कतबे भेलै ह। आँय बुझ हाथ, आइ तऽ ई गाछ पर चढ़ि के तोड़लही? नहि, नीचा हमरा लग राखि देने छै ना। कथी सब रहै उठा के? हे माय गे, धोती छै, लोटा छै, देखि ना ई धोती पर अपना सबके कहूँ से खोला होता पता है। बुझ जे गाछ पर जारन तोरा गेल छलियै, हां, वएह गाछ पर रखल छलै, तब हम कहलियै बेकार में होतै, कुत्ता उता घिसिया उसिया के फाड़ि देतै, ओतै छलै। मोटा भऽ गेलो देखै छी लोटा अते टाइम दै छै साइडे में। ई छौरी हर हरदम उल्टे पुल्टा काज करत रहै छै। ई केकर मोटा छोटा उठा के लऽ एलै हन, आ देखतै तऽ की कहतै? गै माय, ओ देखल के नहीं ने आय हम उठा के लगा चले देखते तब ने कुछ बात होइतै। बेसी तू बुझै छौ तऽ चिंता नहीं कर कोनो भी बात के लगा, छोट छोट बात के लगा माथा में टेंशन भऽ जाइ छौ। खाना बनि गेलौ? हाँ, खाना बनि गेलै। कथी सब बनेलियै? दालि भात बनेलियै आ सब्जी चढ़ल छौ, बुझलिही? कथी के तरकारी बनेलियै गै? गै, आलू घेरा के छै। आलू घेरा के भुजिया? अरे हमरा तऽ बड़ नीक लगल आलू घेरा के भुजिया, कते नीक बनल छौ। जल्दी से बस हमरा खाना निकाल के दे, भूख लागल हा। बौआइते बौआइते भरि भरि चौरी बौआइ छी हम, खाली बौआइला हमरा भेज दै छै। ठीक छै, ओना तऽ तू रातिमे खाना नहि खेने छलही ने? नहि। तऽ भूख लागल हेतौ। सुता गेलै, उठा के खिया देबै से तऽ होइते नहि रहै। हाँ, जेना हम तोरा उठिएबे नहि करै छियौ, तेना तऽ तोरा साँझे नींद आबि जाइ छौ जे तू सुति रहै छी, बुझलही ने? तऽ 12 बजे 13 बजे तक बैठल रहू हम। 12 बजे छै तोरे गै, ओते सबेरे खाना दै छै, तैयो तोरा नींद आबि जाइ छौ, सबेरे सुति रहै छै। अच्छा, अरे खाना दै छियौ, खो। ठीक छै, ला। तोरी बहिनी, पूरा गांव छान मारलहुँ, लेकिन हमर धोती आ पटरी आ लोटा सोटा नहीं मिलल। आय बुझाता के लऽ गेल जलमलवा डाही सब से नहीं पता चलैया अखन तक। अरे तोरी बहिनी, ई धोती तऽ हमरे बुझाइ दऽ रहल यऽ। आय रौ भाई, जब ई धोती हमर छै ताहिके मतलब लोटा आ मोटा आ सोटा सब हेतै इएह आङनमे, इएह आङनमे हेतै। बुझा पहिले धोती हमरा उतारि कऽ पेन्है दे, पेन्है दे आ तकर बाद हम देखाबै छियै एकरा सबके। आँय के बुझैया, खाली अङ्गनासँ कोइ निकलि जाय आ तब नहि हम बापके बियाह मायके सगाइ नहि करा देलहुँ तऽ फेर हमरा कहत। आँय हमरे नाम छै शादी राम घरजोरा जी। आँय केहन लगलो खाना? मैं बड़ सुंदर है, बड़ नीक लगे खाय में। गे माय, एगो बात तोरा पता छा? कथी? रंजुआ ने, रंजुआ। हाँ। रंजुआ के कहना हुनकर दुल्हा छोड़ देलकै। हाँ, 4 दिन बियाह के भेल दुल्हा छोड़ देलकै? हाँ my गे, निकल के जरना लबला गाछ के तरफ। हाँ। आ तऽ फुलैया काकी है ना, हाँ। से सब बजै छलै तब हम सुनलियै रंजुआ के कहाँ दुल्हा छोड़ देलकै। गे दाय, गे दाय, देखी केना छोड़ देलकै गे। से कहै छी आँय, तुम्हें बड़ कर दै छी, बियाह कऽ के भेज देबो सासुर, सासुर भेजबी हमरा कहू दुल्हा छोड़ देतो नहीं तऽ तब। गे तऽ तू कुमार रहबी, बियाह नहि करबही। चुप रह, देखै छी आब दुल्हा छोड़ देलकै तऽ ओकरा सब कहतै ने सै छोरी सै छोरी। आँय बुझक तऽ कुछ के नहि तऽ तब ने छोड़ देलकै। पता नहीं की भेलै नहीं भेलै, लेकिन छोड़ देलकै बेचारी के दुल्हा। आँय रंजुआ के दुल्हा छोड़ देलकै। केकरा दुल्हा छोड़लकै या नहीं छोड़लकै ई पहिले बताउ, हमर धोती के जानलकै? आँय पहिले बताउ अहाँ सब। धोती अरे कहै छलियौ ना, देखी गई आब जवाब करही तू। गे माय गे, हमरा की पता? हे बाजब कि नहीं, बाजब कि नहीं, हमर धोती के जानने छला तो? धोती अरे उड़ के आयल होतै। हाय उड़ के जतै अपने मन। अरे बा लोटा सोटा हमर अतै यारो भाई। हाय ये पहले बताओ कि धोती उड़ के आबि सकैया, लेकिन लोटा सोटा त नहीं उड़ के आबि सकैया। पंडित लोटा सोटा केना एलै घर में? अहाँ के पास दिमाग या कि नहीं या? की? जब धोती उड़ के आइ त लोटा सोटा उड़ के किया नहीं आबि सकैया? हाय हमरा तू सिखेबे, हमरा सिखेबे गे। हाय लबर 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 बाजने या। हाय वन में से धोती आ लोटा सोटा उठ के चले गया तो। हां बात करैया नहीं तो कहो के मतलब कि हम चोर नहीं है। हाय चोर नहीं छी तकी। हाय पंडित जी, पंडित जी तमसैयो नहीं ना, कहलो कि हमरा प्यार में अहाँ के प्रणाम। हाय हाय ई के बाजलू? हां ई के बाजलू? लाल लिपस्टिक लगा के कुछ से कुछ बाजने छी। हाय अहाँ के प्यार में हमर प्रणाम, ई के बात ई के बाजलू? हाय कि हमरा प्यार में यहाँ अपन प्रणाम कर। ओ पंडित जी मतलब कि बोला गेलै। बोला गेलै। कहलो कि पंडित जी तमसैयो नहीं, अहाँ हमरा बेटी के माफ कर दिया। हाय माफ की कर दू, माफ की कर दू? एको राति त बेटी के संस्कार हेबे नहीं या, संस्कार किया नहीं सिखबै छियै? हाय अरे जार जुआन बेटी या बियाह शादी सबेर तक का फ्री भ जाब से नहीं है। हाय कहलो कि पंडित जी लड़का मिलत तब ना बेटी के बियाह करबै। अगर लड़का हम खोज देब त बेटी के बियाह करबै। हां पंडित जी किया न करबै बेटी के बियाह, हम त लड़के द्वारा रुकल छियै ना। देख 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 ई छोरी केहन बपचेट है। हाय तै दुआरे ओइ छोरी के तेहन घर में नहीं बियाह करवा देबै कि भरि जिंदगी कनिते रहि जेतै। ओनाहितो में एगो मुल्ला हमरा ओटिया लिए। हाय ओ भोटवा छाड़ा कहलक हमरा कि 25,000 रुपैआ आ एगो बकरी अहाँ के देब। हाँ ओकरे से एकरा बियाह करा देबै। पंडित जी की सोचै छियै, है कोनो लड़का? हाँ छै ना लड़का, लड़का तो एकदम हीरा है, हीरा बुझियौ। ओहि घर में अगर बेटी के विवाह भऽ जायत तऽ बुझियौ राज्य करत अहाँ के बेटी। रे हां आबै छौ कनी काल खेल कऽ हम। बुझक नहि गाय कहाँ गेल छै गाय, बुझक धिया पुता जकाँ निकलि गेलै ओकरा में से। छोड़ू ना जजमान, छोड़ू ना। अरे की अहाँ ओकरा पाछा पड़ल छी? अहाँ छौरी के तऽ छाड़ा खोजे देलियै। लेकिन एगो बात कहू जजमान, अहाँ बड़ा टॉप क्लास के लागि रहल छी। ई की बाजि रहल छी पंडित जी अहाँ? अरे सही बात कहै छी। बड़ा स्मार्ट लागि रहल छी अहाँ, बड़ा क्यूट लागि रहल छी। आय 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 आय, अहाँ कुमारि में कहाँ छलियै ये? कुमार में कतऽ रहतै, घर पर छली, कहाँ रहब? बुझियौ घर पर की करै छलहुँ। अगर जे कुमारि में यहाँ हमरा साथे मिलल रहितियै, मिलल रहितियै। कहलहुँ कि कुमार में मिलल रहतै तऽ की भऽ जैते रहै? उएह तऽ हमहूँ सोचि रहल छी, अगर जे कुमारि में मिलल रहितियै तऽ की होइत रहितै। कते जल्दी जवान भेल गे, पूरा माल दह काम भेल गे। पहिले देने छलो मगर तेर भ गेल बजर दरभंगा के जाम के लगे। छुछुनरा। लाली गे। हटर कोट रे, तू तो सबसे बदनाम केले रे। खाइक कह कच्चा आम खेले रे। केले लबार खता हमरा छाल रे खता छोरा खटिया तू काम केले रे। ला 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 लाली गे। चचर कोट रे। माय एक प्यारी का नगमा है। पंडित जी, माय की करै छी गे? हां, की करै छी ये? कथी के अंगना में कोन नजरा भरल के ता? हां, नहि गे दाइ, कनि चक्कर आ गेल छलै से गिर पड़लियै छलै गे। चकरा नहीं गेल छल तो सही में अनहर रह गेल छे। जेकर जड़ जुआन बेटी अस्से मोगिया ना करतै। छी थु, लाज नहीं होय लोक के, लाज नहीं होय। हां हां, चुप न दाइ, गाय कथी ना बोलै छै? चुप न। ओहो गदैया गदैया, दोसर को देखते की कहता, की कहता? आई पंडित जी केहन हमरा एते संस्कार से गोछल हा, अपना संस्कार हा कन को? हां, संस्कार कन को? हम चलै छी, चलै छी। यहाँ अपना बच्चा के विवाह के तैयारी करू, हमहूँ ओने दुल्हा के तैयार कऽ के लऽ के आबै छी। चलै छी, चलै छी। अरे बाप रे बाप, बाल बाल बचि गेल, नहि तऽ खून भऽ जैतौ, खूने भऽ जैतौ आइ। आँय, चल, लड़कियो आ तऽ तैयार भऽ गेलै बियाह के लेल। आब जाइ छी ओहि छौड़ाके फोन कऽ के कहबै, तैयार भऽ जो, अपन तैयार भऽ जो आ दुल्हा दुल्हिन के दुनू के बियाह करा देबै, ठीक रहतै, फ्री भऽ जायब हमहूँ। पंडीजी हमरा कहलकै दुल्हा बनि के तैयार रहै लए, से अखन तक नहि देख रहल छी पंडीजी के। कखन से हम रुकि रहल छी, इंतजार करि रहल छी, अभी तक एबे नहि केलै हन। छियै तऽ ऐ, ऐ, हरा शंख कहाँ के लेतै? एते जोर से जे चिकरै छलही से हम सुनतियौ। आँय, एहिमे कथी छौ रौ? एहिमे हाँ। कनिया के साड़ी छै। हाँ। आ गहना सब छै। अच्छा। आ साउस के साड़ी, आंगी। हाँ। आ साया सब छै। ओ से सब छौ? हाँ, हाँ, पंडित जी। बढ़िया केला लऽ लेला जुत्ता के। आँय रौ, मानि खर्चा पड़ि गेल हेतौ तोरा तऽ। तऽ की करबै पंडित जी, खुशी के दिन छै तऽ खर्चा के बात नहि सोचै। हाँ हाँ, बढ़िया केला, बढ़िया केला। कहलियौ। हाँ। हमरा जे कहने छली बकरी देब, से बकरी की केलही? घर पर पहुंचा देलहुँ पंडित जी। हमरा घर पर? हाँ, हाँ। मारबै, बड़ा होशियार छै तू रौ। आँय, आ 25,000 रुपैआ? 25,000 अहाँ कहने छली अकाउंट में भेजै लए। हाँ। तऽ अकाउंट में भेज देलहुँ। भेज देलही? हाँ, हाँ। झूठ नहीं ने बाजू? नहीं, नहीं, पंडित जी। बाबू क्रिया। बाबू क्रिया कहै छी, झूठ नहीं हाँ, बाजै तऽ छी। से है। भेज देलहुँ अकाउंट में। तऽ चल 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 चल। चल पंडित, चल। चल। अच्छा पंडित जी, आँय। लड़की केहन छै? लड़की? हाँ। रो तोहर तऽ भाग तेज छलो जे ओहन लड़की से तोरा बियाह भऽ रहल छौ। जना कि दूध में से मक्खन नहीं निकले हो उज्जर उज्जर। हाँ पंडित जी। उहो से उज्जर तोहर कनिया ए छै। पंडित जी, तब तऽ बढ़िया बात छै पंडित जी, तब तऽ एकदम हाँ। डांग में ताली मारि के पंडित जी। जांग में ताली की, गैरो पर ताली मारि लेती। आँय, आ चल अखन के अखन, ओ नहीं तो 12 बजे के बाद राहु काल पड़ते, तऽ ताहि दुआरे कहै छियौ सबेर सकाल चलबे तब ने तोरा बियाह कऽ के हमहूँ फ्री भऽ जायब। आँय, चल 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 चल। पंडित जी, आँय। प्यारे जेबै? तऽ प्यारे नहि जेबही तऽ कथी से जेबही? हवा जहाज से जेबे? स्कॉर्पियो मंगवा दियौ तोरा? आँय, एना करबै, पैसा 25,000 रुपया फेर खर्चा कर, मंगवा दै छियौ 4 गो गाड़ी, चलिया बैठ के आराम से ठा। पंडित जी दूर छै? अरे कोनो दूर नहि छै, अरे गाछी के ओहि पार जेबही बुझी पहुँच गेलियै। तब तऽ कमे दूर छै पंडित जी। हाँ चल। माय, अते जल्दबाजी में हमर शादी ठानि देली, हम तो लड़को के नहीं देखलिए, लड़का केहन है नहीं है, कम से कम फोटो तो दिखा दीते ना कि आखिर केकरा से हमर शादी भ रहल है, केकरा साथे जिंदगी भर रहबे, इहो तो कम से कम देखती है ना हम। चुप रह, शादी जे लड़का से होइ छै से हुआ दही। कतऽ से हम इंजीनियर डॉक्टर तोरा हम खोजि के कऽ दियौ बियाह? आँय, बाप जे गेलौ बीकानेर में से ओम्हरे छौ, हम ओते कथी छी जे हम तोरा खोजि के कऽ दियौ नीक जगह? हे भगवान, कुछो बजै छै तऽ माय दबारि दै है, हमर बात सुनले तैयार नहीं। अरे शादी करबे है, कम से कम लड़का के तो दिखा देता है। आय, एहिमे डॉक्टर इंजीनियर से कोन मतलब छै? जे लड़का से शादी भऽ रहल कम से कम ओकरा तो दिखा देते, लेकिन नहीं, बिना देखे ने बस शादी हमर करवा रहल यऽ। हमर तऽ मन घबराइए कि पता नहीं जे लड़का से हमर शादी भऽ रहल यऽ वो लड़का केहन होते नहीं होते, किछु नहीं समझ में आबैया। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, और दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। धड़कन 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 धड़कन। धड़कन धड़कन की करै छी? बैठू। की कहै छी? बैस बैस बौआ, बैस, सोफा पर बैस, बैस। बैठू। हाँ, बैस। कि दाइ के दाइ आयो, इएह दुल्हा छै? हाँ, इएह दुल्हा छै। पंडित की, कोनो दिक्कत? तऽ दिक्कत नहि छै यौ। की भेल? पंडित जी, ई तनके गो के दुल्हा के अनलियै हन? तनके गो। हाँ। बुझियौ, अरे हाइट पर किया जाइ छी? आँय, अहाँके हाइट कोन 5 फीट के यऽ? अहाँके तऽ कनकेटा हाइट यऽ। आँय, अहाँके जमाइयो के कनकेटा हाइट यऽ। हमरो देखियौ, हमरो कनकेटा हाइट यऽ। आँय? से तऽ। अरे, हम चाहै छी matching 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 रहैके चाही। अच्छा, ठीक छै पंडित। तब ने अहाँके साउस बुझत अहाँके जमे। आँय? हाँ। आ पतफिटा कऽ दैतहुँ अहाँके जमे, तहन तऽ नीक साउसो ने बुझते, कहते भुटिया साउसी एको बेर नहि गुदानते अहाँके। से तऽ ठीक। आ ई बड़ गुदान। बौआ, साउस के मानदान करबहक ना? ए, खूब मानदान करबे। पंडित जी। आँय। तऽ कनि नीक जकाँ विध व्यवहार कऽ देबै। देखियौ, विध व्यवहार के चक्कर में नहीं जाओ अहाँ, बुझलहुँ? ओने तो 10 मिनट के बाद राहु काल पड़े वाला छै, ताहि दुआरे जे है से सब स्वाहा कऽ दियौ, बुझलहुँ? मतलब एक बेर स्वाहा कऽ देबै? हाँ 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 अहाँ अपन बेटी के हाथ लड़का के हाथ में देबै। हाँ। आ ओहि तर में अपन हाथ दऽ देबै। हाँ। आ सोझे कन्यादान कऽ के, सिंदूर दान कऽ के फ्री भऽ जाब अहाँ। अच्छा। हाँ। तब बेसी विलम्ब नहीं करू, मंत्र तंत्र के चक्कर में नहीं जाओ, किया तो राहु काल पड़ जेतै तऽ फेर नहीं है। अच्छा, तऽ हम अपना बेटी के लाउ। हाँ, जल्दी जल्दी मंगाओ, जल्दी मंगाओ। ठीक छै तऽ। अरे, कोना आबै छी। लाई लपट में नहीं रहू। हाँ, जल्दी करू, जल्दी करू। पंडित जी। आँय। इएह हमर कन्या छलै। केकरा दऽ कहै छी रे? ई जे अखन गेलौ? हाँ। अरे भाई, उ भाई तोहर साउस लगतौ रे। कनिया अंदर में है, घर में। ओ, ई साउस लगतै? हाँ। ओ, भाई, कनको तोरा बुझऽ सुझऽ नहीं आबै छौ? आँय, के साउस लगतौ, के कनिया लगतौ? अखन हम केना चिन्हबै? अच्छा अच्छा, धीरे धीरे सबटा चिन्ह जेबही। हम चिन्हा दै छियौ आ चिन्ह जेबही अपने। अब जल्दी लाओ, जल्दी लाओ, दुल्हन के लाओ जल्दी से। चलिए, उतरिए। आ, ठीक छै पंडित जी। ए लाई। हाँ। चलू चलू, बैसाओ ओतऽ, पहिले बैसाओ सोफा पर। माला, माला लाओ, माला लाओ, माला लाओ। जयमाला करो पहिले, जयमाला करो। हाँ। आ लिया। रे भाई, माला निकाल ला। हाँ, जयमाला करो, जयमाला करो, जल्दी से पहराओ एक दोसर का माला पहराइयो, पहराइयो जल्दी। अरे पहले मूड़ी झुका लियो ना कनी, लड़का छोट खुटी के है। माय। हाँ। हाय गे, हे दुल्हा छै? हाँ गे दाइ, वएह दुल्हा छौ। गे my, कतबे टाके दुल्हा है? आ तऽ की भऽ गेलै? हम कते टके छियै? नहीं, हम नहीं करबो बियाह जब बुझ गे एतबे टाके दुल्हा से हमर शादी करबाबै छै? हाँ, की कर, जे दुल्हा मिल गेलै से कऽ ल। माय, केहन तू बात करै छै? कि कनको हमर हुनकर जोड़ी मैच करै छै? बुझ, लड़का जे मिललै सएह से ने करबहक। गे बहिनी। ओते अमीर तऽ नहि छियै हम। गे कैला हमर गला में तू फांस फंसाबै छै? आय, कैला हमर जिंदगी बर्बाद करै छै तू? एतबे टाके दुल्हा से हमर शादी करबाबै छै? जजमान, जजमान, कोन चीज का विलम्ब भऽ रहल छै? जल्दी करू, जल्दी करू, समय भेल जाइ छै। आ, चल, नहि कुछो के विलम्ब छै पंडित जी, आबै छी, चल। हे भगवान, की हम करू? कुछो नहीं समझ में आवे। ऐसे जोर लगा किया के मर दीते, नहीं जोर लगा किया के मर दीते। दाइ। एना नहि बोल। दाइ, कथी ला कात में चल गेला? आब बताओ, बीच में आबा, बीच में। कनी मूड़ी झुका लाग, लड़का छोट खुटी के माला पहिरा देता, तू पहिरा दिया माला। बैठ। बस, भऽ गेलै जय माला। चल चलू चल, कहाँ तू पहिरावा, पहिरावा जल्दी माला। हाँ, चल चल, चलू चलू। आ, जल्दी से अपन बेटी के हाथ लड़का के हाथ में दियो। अच्छा, ठीक छै। जल्दी बैठाओ, बैठाओ तक। अतः जाओ, अतः जाओ। हाँ, बैठाओ, बैठाओ। ओ मंगलम भगवान विष्णु पुंडली काछाई मंगलम तनो हरि हरि। हाँ, जल्दी करू, जल्दी करू, जल्दी करियौ न। कथी ले यहाँ विलम्ब केने छी जजमान? एहि पर हम आइए तऽ बीच में रहबै। हियाँ ने जाय पार बैठे के या सुविधा हो या ते पार बैठे। अच्छा, ठीक छै। बैसू। हाँ, ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम। रे मगरवा, बॉबी के शादी हो रहल छै रे। मगरवा, तू यहाँ सिगरेट पी रहल छै? बुझी रे, एना किया आयल हकमत हकमत? की बात? तोरा एगो बात पता हो? कभी तब ना मालूम चलते। तोरा जाने हो फूफी? हाँ। ओकरे शादी हो रहल छौ। ओकर शादी हो रहल छै? हाँ। ई तू की बाजै छ रे? हम सही बाजै छी मगरवा। ओ तऽ स्वाइत हम कहिए कि फोपी 2-4 दिन से आबे जरना तोड़े ले। अरे, ई के करवा रहल है बिया रे? पंडित जी। पंडित जी? हाँ। तऽ सब खेला वेला ई पंडित जी के है ना। तऽ पंडित जी, हम आ रहल छी। जे शादी ला अहाँ हवन कुंड तैयार केने छी ना, ओहि हवन कुंड में अहाँके नहि झोकलू ना तऽ हमरो नाम मंगरुआ नहि। देखू, ई भेलै कन्यादान। आइ से आब अहाँके अपना बेटी पर कोनो अधिकार नहि रहत, कियाकि आब ओकर संपत्ति भऽ गेलै, ओकर अधिकार रहतै। जे जे कहतै ओ दुल्हा से कन्या के करे पड़तै, बुझलहुँ? देखियौ, कानियौ नहि, कानियौ नहि। अरे, बेटी पराया धन होइ छै। एक ने एक दिन हर बेटी के अपना सासुर जाय पड़ै छै। ताहि दुआरे कानू खींचू नहि। अयो पंडित जी, हमर कोन नुनू झरना तोड़ के आनि देतै यौ? अरे भाई, ये जरना तोड़ के आनि देते आ के बैगन तोड़ के आनि देते। अब ओहि पर से मोह माया हटाओ, अब बेटी के बियाह कन्यादान के कहे यहाँ। दुनू माय बेटी कानि रहल छै आ तू हाँ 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 केने छै। कानै छै तें हमरो हँसी लागि गेलै। नहि रे, तऽ कानतै नहि माय बेटी, बिछड़ रहल है एक दोसर से, तऽ कानतै नहि। देखू कानू खींचू नहि, आब चलू। देखियौ समय निकलल जाइ छै, जल्दी से सिन्दूर दान कऽ कऽ अहाँ फ्री भऽ जाउ। अगर कोई सिन्दूर दान करबेली तऽ 6 के 6 गोली ओकरा हम दागि देब। आई रौ बा, ई सरबा के छै चश्मा अरे भाई केहन तू भऽ गेला कठोर, मगर हैं? कहाँ गेलो वादा कसम सब भूल गेला। हाय भुटिया, ई बनमानुस के या जे बंदूक गोली लऽ के आयल हन? हे गे सालो नहीं लगलो भूला गे लागे सत भतरी सोनम, हे गे वादा, हे गे वादा कसम सब भूला गे लागे सत भतरी सोनम। हाय हाय सत भतरी के सत भतरा, हाय तू के छे रे आ के ताल्लुकात हो ओकरा साथे? हाय जाने ला चाहे छियै हाँ। के ताल्लुक है हमरा? हाँ। लवर छियै एकर, आशिक छियै, दीवाना छियै। यो पंडित जी, ओ भाई। हमर बहुत लोभा रखने छै यौ। दुरु भाई, हमहूँ तऽ सुने रहल छियै ने, तोरा बाप बाप करनाइ जरूरी छौ। केना ने करियै बाप बाप से पंडित जी? एना में मुड़ियो तोड़ि दे। बाप रे बाप, हमरा तऽ सकाय सन मौगी दऽ देलियौ। दुरु भाई, तऽ एना बाप बाप केला से हेतौ? बाप बाप से की करबै? हे खबरदार, हल्ला गुल्ला कोई करला ता। रे बंगत पोता मारबो लोटा की फोटो निकाल देबो, खसा कपार के फोड़ देबो। ओ सासू माय गोर लगते हैं। रे बजर खसवा टटीवा कहीं के भगला की ना हमरा से तू नहीं मार। भागेंगे तो हम नहीं। हाय भुटिया मगी, जब यहाँ बुझे चलिए यहाँ के बेटी फरौट जाए तब कथी लाई बेचारा सुधा बुधा भुसकार के टाल में से निकले सुगर के खोप में से। हाय की बेचारा चपटी जी जो हम सुगर छियै। अरे भाई चुप पुरान भाई, तोरे भलाई के लिए ने भाई बात करै छियै। हाय हां गा धो छी गजा खाने यारवा भतरवा जरा खने छलहिन त कथी ला बियाह केलिन, हमरा कथी ला गार वसूल छै पंडित जी से गए। My हम तो एकरा से शुरू से प्यार करै छलियै और एकरा से वादा केने रहियै कि जहिया भी हमर शादी होतो त तोरे से होतो, लेकिन हमरा की पता कि दुधर पर बियाह कनपटी से करवा देबी। पंडित जी, यो पंडित जी। अरे भाई के भेल पंडित जी? पंडित जी के देख। हमर मौगी ओकरा से न उड़ारि जेतै। उ त चीज हमहूँ देख रहल छियै ने, की हेतै नहीं हेतै। हाय चल फोफी, अब एको सेकंड एता नहीं रुके दो, चल जा छियो मार। पंडित जी, हमर मौगी उड़ारि गेलै। यो पंडित जी, हमर मौगी उड़ारि गेलै। यो पंडित जी, राम भाई, तू उड़ारि गेलै तो ये रखा चुली में उड़ी घिचिया या पेट्रोल छिड़क के। पंडित जी, हमर 25,000 रुपया दियो, आ बकरी दऽ दियो पंडित जी। चल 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 चल, मैं घर पर पहुंच। हाय हाय जान खड़ा करी बेटी रहा, जान खड़ा करी बेटी रहा। जे छोड़ा मर्दवा के पटिए नहीं चला ओकरा साथ उड़ारि गेल बिया। ने थोड़े जाने छले जे बाल बच्चा एना करतै, आइ हम नहीं जाने छले जे हमर बेटी एक दिन में नाक कान कटा देतै। नहीं, बियाह करे से पहले बेटी से पूछ लियै जे कोनो चक्करो चल रहल छै कोनो छोड़ा से। बुझियो बियाह करतै बाल बच्चा के पूछ के करे छै। तो आइ काल्हि के युग में पूछे के बाल बच्चा से बियाह कैल जाइ छै, बुझलियै कि नहीं? बात करै छी यो सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी अगर बाल बच्चा के बियाह शादी करै छी तऽ बाल बच्चा से एक बेर जाके पूछि लियौ कि कोनो तरह के बातो छौ, बियाह से खुश छी ना, तकर बादे बाल बच्चा के बियाह शादी करब। नहीं तऽ कहीं ई नहि होइया कि बियाह लागल आ छौरी भागल, से वाला पैर नहि भऽ जाय अहूँ सबके साथ।